एकटा चीज बड्ड सुनै लए भेटैत हैत जे जतेक सुन्दर लड़की होइ छै ओकर बियाह सरकारिए नौकरीवलासँ होइ छै। सभसँ पहिले बता दी जे जतेक सुन्दर लड़की सभ सुन्दर भेल रहै छै ने, एकरा सुन्दर भेनाइ हमरा सभ एहन लड़का सिखेने रहै छै। पूछब केना? किएकि ईसभ हमरे सभ एहनके गर्लफ्रेंड रहि चुकल रहै छै, तऽ की लगबैके छै, की पहिरैके छै, की केना करैके छै, से हमहीँ सभ सिखेने रहै छी। उएह करैत करैत आदत भऽ जाइ छै तऽ सुन्दर भऽ जाइ छै। आओर रहलै बात बियाहके, तऽ बियाह लए हमरो कहने रहए, बुझलियै? लेकिन हमसभ माय बापके नीक बच्चामे सँ छियै जे माय बापके हिसाबसँ बियाह करै छियै। तैँ कहलियै, बौआ, तू आजाद छेँ, उड़ि ले जे उड़ैके छौ। आओर आइन्दा ध्यान राखब जे अहाँके कनिआँ छथि ने, ओ एखनहु हमरा मैसेज करै छथि, बुझलियै? आओर हमरा सभ एहन बहुत लड़का छै जकरा एखन तक अहाँके कनिआँ सभक मैसेज अबै छै, किएकि सरकारी नौकरीवला सभ जेनरली अहाँ देखैत हेबै, मुँह कान नहि नीक होइ छै। एक आधटा सुन्दर भऽ जाय, धोखाधड़ी भऽ जाय, नहि तऽ विचित्रे होइ छै। आ पढ़ाइ लिखाइके चक्करमे दुनिआदारी किछु बुझल नहि रहै छै। तऽ बौआ, तोरा सभके चरा तऽ हमसभ आरामसँ सकै छियौ, ई ध्यान रखिहेँ। आओर आइन्दा नहि कहिहेँ जे सुन्दर लड़कीके सरकारिए नौकरीवला लऽ जाइ छै। ਪਿੱਠੇ ਉੱਤੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਬੋਲਦੇ, ਮੂੰਹ ਤੇ ਕਹਿਣੋਂ ਸੰਗਦੇ ਨੇ। ਮੈਂ ਰੋਟੀ ਪਾਇਆ ਜਿੰਨਾਂ ਨੂੰ, ਅੱਜ ਵਰਸ ਦੇ ਪੈਸੇ ਮੰਗਦੇ ਨੇ।